बेर चलि गेलै, एखन तक जलखै के था पता नहि छनि। ये कनिया, ये बनत आइ जलखै कि नहि? भऽ गेल छै माँ। इएह परसू नहि बजलखिन जे दालि पूरी खैतहुँ, तऽ हम आइए बनबऽ लगलियै। आ दालि पूरीमे कतेक बैठन भऽ जाइ छै, बुझल नहि छनि? भइए गेल छै, आब कनि सेकबै आ लेने अबै छै। ओ दालि पूरी बनबै छी तऽ लोक सवेरे सकाल बनबैया। देखियौ तऽ 11 बाजि गेलै। जाउ, जल्दी बना कऽ लाउ, भूख लागल अइ। लेने अबै छियनि। जाड़मे अन्नो बड़ पचै छै, इएह गर्मीमे एक बेर खेलहुँ तऽ लऽ दऽ कऽ उड़ि गेल। के छथिन तऽ? बड़की कनिया छथिन। कटले। हेलो कनिया। मामा, गोर लागै छियनि। भगवती सीते कोइखे भरने रहथि सब दिन अहाँके। कनिया, की समाचार अइ? सब गोटे ठीक छी ने? हँ, हमसभ तऽ ठीक छियनि। ई ठीक छथि? हँ कनिया, हमहूँ सब ठीक छी। इम्हर मौसम नीक मेघ झपने छै, लगै छै जे पानि हेतै। मघारि तऽ पानि हेबाक चाही, मौसरी सबके फायदा करै छै। आब देखियौ। ओ इम्हरो मेघ लागल छै। ठंडी तऽ बड बढ़ि गेलनि हेँ माँ, पैर हाथ नीक बिस बिसाइ छै। हँ कनिया, माघ मास ठंडा कम रहै छै, लेकिन बिसबिस्सी कपकप्पी वाला ज्यादा रहै छै। सएह देह हाथ नीक बिसबिसाइया। इम्हरो बड़ ठंडा छै, ओरिया कऽ राखब धिया पोताके। हँ, धिया पुताके ओरिया कऽ रखिते छियै कि। हिनकर बेटा उठलखिन, हीटर आनि देलखिन आ पूरा घर गरम रहै छै, ओहिएमे रहै जाइ छै धिया पुता सब। भरि दिन चौबीसो घंटा हिनके पर ध्यान टंगल रहैया। ई रहत एहि ठंडीमे ओरिया कऽ? बड़ चिन्ता होइत रहैया माँ। सुनै जे छियै गाँवमे बड़ ठंडा छै, हिनके पर प्राण टांगल रहैया। हँ कनिया, हम रहिते छी ओरिया कऽ चौबीसो घंटा। घरमे कनिया आगि केनहे रहै छथिन। कहथिन जे माँ, हिनकासँ बढ़ि कऽ किछु नहि छै। घर कारी हेतै, हुअ देथुन। आ कारी भइए गेलै, तते चेरा जरै छै ने। शीशोमे कते कारी होइ छै, देखै छियै? नीक घर करिया गेलै, लेकिन रनिया हरदम आगि जोड़नेहे रहै छथि। जलखै केलथि कि नहि? जलखै? जलखै तऽ बड़ी काल भऽ गेल कनिया हमर, करीब 2 घंटासँ ऊपर भऽ गेल हेतै। अहाँके दियादनी बड़ सेवा करै छथि कनिया। समयपर खेनाइ, समयपर पानि, समयपर चाय, समयपर जलखै, समयपर दबाइ, रातिके देह हाथमे पएरमे तेल। बड़ सेवा करै छथि। पुतहु होथि तऽ हमर पुतहु एहन हीरा छथि पुतहु। अहाँ टेंशन नहि लिअ कनिया, अहाँके छोटकी दियादनी बड़ सेवा करै छथि हमरा। अहाँ ओरिया कऽ ओतुक्का धिया पुताके देखू। अहाँके भेल कि नहि जलखै तलखै? नहि, हमर नहि भेलैया। एखने हिनकर बेटा ऑफिस गेलखिन हेँ, चाय बना कऽ लऽ कऽ बैसल यऽ। देखलियै, टीवीमे देखबै छै जे बड़ ठंडा छै गाँव सबमे, तऽ हिनके पर ध्यान टांगल रहैया। कहलियै, देखियै फोन कऽ कऽ, ठीक छथि कि नहि। नहि केलहुँ हेँ? जाउ, कते बेर भऽ गेल, खा पीबू गऽ। साँझमे फोन करब निचैनसँ जखन बैसब। अच्छा, ठीक छै माँ, गोर लागै छियनि, ओरिया करै हैत। खूब सोहागवती पुत्रवती रहू। ए माँ, एकटा बात बताबऽ तऽ, एखन तक तऽ हम हिनका जलखैयो नहि देलियनि हेँ, तखन दीदीके किया एते बड़ाइ हमर कऽ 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 सुनबै छलखिन हेँ? किया नहि करब कनिया अहाँके बड़ाइ? अहाँके बड़ाइ नहि करब तऽ ककर बड़ाइ करबै? कनि लेट हुए, कनि सेट हुए, करै तऽ छी अहीं हमर सभटा सेवा। खेनाइ पिनाइसँ लऽ कऽ ओछाइन बिछाइन सभटा रजने मजने रहै छी। सभटा सेवा ससुरका अहीं करै छी हमर। बड़की कनियाके की छनि? बड़की कनिया आइए नहि, बियाह जे भेलनि, बियाहके भरफोरीके पराते हमर बेटाके सङ्ग लागि गेलखिन, चलि गेलखिन बाहर। आब आब ओहो अहाँ एलहुँ हेँ तैँ टिप टाइपके फोन, नहि तऽ पहिले कोनो फोन फान नहि। लेसनिए रहै छलनि हमर आवाजे देखि कऽ। आब ओ अहाँके देखबै दुआरे फोन कऽ कऽ पुछती जे माँ खेलथि, माँ समयसँ दबाइ लिहथि, माँ ओरिया कऽ रहिहथि, अपन ध्यान रखिहथि, हिनका हमरा बड़ टेंशन होइए। एहने टेंशन होइ छनि तऽ 6 मास कनि अपना लग राखत ने, सेवा करत ने, तखन बुझबनि जे हमर टेंशन होइ छनि। फोने पर खाली माँ, हिनकर हमरा बड़ चिन्ता होइए, ई नीकसँ रहिहथि। ओ देखावटी हमरा लगमे नहि चलै छै कनिया। कनि दिन पहिले कहने रहियनि बड़की कनियाके जे कनिया, छोटकी काकी सबके पुतोहु लऽ गेलखिन हेँ तीर्थ व्रत करबै लए। हमरो कोनो कोनो तीर्थ व्रत करा दिअ। आयल हम करऽ लगलखिन। एखन माँ बच्चा सब पढ़ै छै, बड़ खर्चा लगै छै। खर्चा लगै छौ, तू एके महीना अपने लग लऽ जाकऽ कनि राख ने, सेवा कर ने इएह जाड़मे तऽ बुझबौ। आओर सास सबके देखै छियनि माँ, जे पुतोहु बाहरमे रहै छथिन, फोन कऽ कऽ हाल चाल पूछि लेली, तिनका साउस बड्ड मानैत रहै छथिन, बड़ाइके पुल बान्हैत रहै छथिन। आ जे पुतोहु लगमे रहि कऽ सेवा ससुरका करै छनि, हुनकर अङ्गने अङ्गने बुराइ केने रहै छथिन, देखऽ नहि चाहै छथिन। हम ओहि साउस सब जकाँ नहि छी कनिया, जे फोन पर मे बड़का बड़का गप हकि देत, ओहि पुतोहुके बड़ाइ करबै, आ जे पुतोहु लगमे रहि कऽ सेवा ससुरखा करत ओकर बुराइ करबै। ओ फकरा सुनने छियै ने कनिया, दूरक ढोल सोहावन लागे, से कोनो कोनो साउसके दूरेके ढोल सोहावन लगै छनि। हमरासँ नहि होइवला अइ। जाउ, आब बड़ बेर भेल, भूख तेज कऽ देलक। नेने आउ जलखै, कैये लै छी। है आनि देलियनि, भइए गेल।